महत्व। बच्चा और स्कूल के मालिन के बीच पेड़ के महत्व के बारे में चर्चा। नमस्ते मालिन काकी, हम सब स्कूल के पर्यावरण और पेड़ के महत्व के बारे में पढ़ने छियै। अहाँ से पेड़ के बारे में और बेसी जानकारी हासिल करे के चाहे छियै। इहो जाने के चाहे छियै कि पेड़ लगेला से की हेतै। नमस्ते बच्चों, हमरा खुशी भेल कि अहाँ सबके पेड़ में दिलचस्पी छै। ई सच में अपन पर्यावरण आ अपन खुशहाली के लेल बहुत जरूरी छै। अहाँ सब की जाने के चाहे छी? आंटी, पेड़ से हमनी के ऑक्सीजन मिले छै, ई हमनी के पता छै, लेकिन अहाँ हमरा ई बता सकै छी कि ऊ अतेक जरूर किया छै? बिल्कुल, पेड़ के महत्व पर्यावरण में बहुत बड़का छै। ई कार्बन डाइऑक्साइड के ऑब्जर्व करके ऑक्सीजन पैदा करे छै, जे फोटोसिंथेसिस प्रक्रिया के द्वारा होय छै, जेकरा से प्रदूषण कम होय छै। ई प्राकृतिक एयर फिल्टर के रूप में काज करे छै, जे धूल आ प्रदूषण के रोके छै। एकर अलावा पेड़ छाया दै छै, जे माहौल के ठंडा क के बिजली के इस्तेमाल के कम करे छै। ई त मजेदार छै कि पेड़ से औरो फायदा छै। बिल्कुल, पेड़ में बहुते फायदा छै। ऊ बसेरा बनबै छै जानवर लेल, पक्षी के लेल आ कीड़ा सभक लेल, जेकरा से बायोडायवर्सिटी के बढ़ावा मिलल छै। ऊ मैट के अपन जड़ से बांध के मैट के बिखरे से रोके में मदद करे छै। पेड़ हवा के तेज गति के कम करे छै आ तेज हवा से आवे वाला तूफान से बचावे छै। एकर अलावे ई पैनक चक्र में भी योगदान दे छै। ई धरती से पैन के ऑब्जर्व करके आ ओकरा पुनः वायुमंडल में छोड़े छै आ ई प्रक्रिया के कहे छै ट्रांसपिरेशन। वाह, पेड़ सच में अद्भुत छै। पेड़ के लकड़ी से लोग फर्नीचर भी बनावे छै। कि अहाँ हमरा अलग अलग पेड़ के बारे में बता सके छी जे हम लगा सके छियै? बिल्कुल, अहाँ अपन स्थान आ मौसम के हिसाब से विभिन्न प्रकार के पेड़ लगा सके छी। किछु सामान्य पेड़ प्रकार में जेना oak, maple, pine, spruce, birch, cherry, apple आ वीरो छै। सब पेड़ के अपन अपन खासियत आ महत्व होय छै। केहन पेड़ पक्षी आ वन जीव के आकर्षित करे छै? एहन पेड़ जे पर फल, बेरीज या नट्स उगै छै, पक्षी आ वन जीव के आकर्षित करे के लेल नीक होय छै। उदाहरण के तौर पर फल के पेड़ जैसे सेब या चेरी जैका फलदार पेड़ पक्षी द्वारा पसंद कैल जाय छै, जबकि ओक के पेड़ से गीला दाना मिले छै, जेकरा बहुत सारा जीव जंतु निर्भर रहे छै। अहाँ अपन रहे सह के परिस्थिति के अनुसार भी पेड़ लगावे के बारे में सोच सकै छी कि ऊ अहाँ के अनुकूल और वन जीव के लेल बेहतर होय छै। हम सब केना मिल के और ज्यादा पेड़ लगा सकै छियै? सुन के बहुते नीक लागल। पेड़ लगावे के बहुते तरीका छै। अहाँ अपन स्कूल, समुदाय या पर्यावरण संगठन के द्वारा आयोजित पेड़ लगावे के कार्यक्रम में भाग ल सके छी। एकर अलावा अहाँ स्थानिक पेड़ के प्रकार आ ओकर लगावे के जरूरत के बारे में जान सके छी आ अपन परिवार आ दोस्त के भी सिखा सके छी कि उनका अपन बगीचा के जगह में कौन सा पेड़ लगवे के चाही। ध्यान रहे, एक भी पेड़ बहुत फर्क ला सके छै। हमरा बहुते मन छै कि हम और पेड़ लगाबी ताकि हमर सभक वातावरण नीक भ सके। ई त बहुत नीक गप छै बाबू। पेड़ लगला से हम अपन धरती माता के स्वच्छ रख पेबै आ हरियाली सेहो बढ़तै। आ याद रहे, पेड़ के देखभाल करनाइ जरूरी छै। ओमे पानी डलनाइ छै, खाद डलनाइ छै और काट छाट करते रहनाइ छै। चलू हम सब मिल के आवे वाला पीढ़ी के लेल बेसी से बेसी सुंदर आ फायदेमंद पेड़ लगावे के तरफ कदम बढ़ाबी। नमस्कार मित्रगण, आशा करे छी अहाँ सबके वीडियो नीक लागल। हाँ तो कृपा करके पसंद करू, शेयर करू और चैनल के सब्सक्राइब करू।